अले मेला मौची आया है दिल्ली से पूरा गाँव घुमाऊंगा आ कोई छल के बेटा बोलेगा उसको गलियाऊंगा आ कोई छल के बेटा बजेगा उसको गलियाऊंगा बुझे मोची। अरे गरियाना बाद में, एक बात बोले। क्या मोची? सुना लाल। हाँ। चलो ना उसके यहाँ चलते हैं। किसके यहाँ? अरे वो जो हमें लेने गया था ना, वो तुम्हारा चाचा जो लगेगा। ओ उसके यहाँ चलते हैं घूमने। ओ दीपका चाचा तो बोल रहा है। दीपक नाम है उसका? हाँ। हाँ, उसी के यहाँ। नहीं नहीं नहीं, ओकला नंग ना, एक नंबर के चलक बाज चाचा है। अरे जो लोग अच्छे होते हैं उसी का नाम लोग नाम लेते हैं। ये बाप के हलवा है, हैं? बिना पैजामे के कच्छे हैं। कैसा बात कर? हाँ सही बात। रिश्ते में तुम्हारा चाचा लगेगा वो। चलो मोची मोची चलो, हम तुमको हम गांव घुमाते हैं। हेलो जी सर, प्रणाम, दीपक बोल रहे हैं सर जी। कल इंटरव्यू के लिए आए हुए थे ना, आप बताए थे कि जॉब के लिए फ़ोन करना। तुम क्या बोले सर? कहाँ से 5 लाख रुपया हम दे पाएंगे सर? ना ना, रहने दीजिए सर। आगे मोची। अरे रुको ना। चल नहीं आगे नहीं, मोची। 5 लाख रुपया हम नहीं दे पाएंगे सर, दीपक रहने जी। दीजिए। चलो नहीं। अच्छा अहाँ सब ए भतीजा। ए, चाचा। बड़ा आइ मौसी के लऽ कऽ बौआ रहल छ रे। गांव घूमबै छलियै चाचा, गांव घूमबै छलियै, की बुझै छ खो? चल मोची। एना कर ने, सुन ने। हाँ। ए चॉकलेट खेबी तू? हाँ। इम्हर आ भतीजा, इम्हर आ। बल चलाक ने। इम्हर आ। फेर फुसियाबै के काम करै छ। सुन, तू एना कर कि तोरा 10 गो रुपैआ दै छियौ। अच्छा। तू जो चॉकलेट खा कऽ आगऽ। अच्छा। हाँ, तब तक हम तब तक की तू हमरा मोची के लऽ के फेर मोटरसाइकिल पर बैठा के आ घुमबै ला लऽ चलबा? बात कर लैया हमरा ना। अरे हमर साइड लगते तऽ हम लऽ नहि जइयै। तोहर छाइल बाद में, पहिले हमल मौची। माथा पर लऽ कऽ बौआ। अच्छा बौआइते छियै, घुमिते छियै। गाँव घुमै लए जाइ छलियै? अच्छा। की बात, दोबारा कखनो नजर नहि एली? अरे की कहै छी, पढ़ाइ लिखाइ एते केलहुँ लेकिन काम काज के बड़ा एतऽ अथी दिक्कत छै। दिक्कत छै? बिहार में बेरोजगारी तऽ बुझियौ तते ने छै जे एतऽ पढ़ल लिखल लोक कहै नहि छै, बी ए कऽ कऽ बकरी लोक चरबै छै। हँ, काल्हि इंटरव्यू के लेल गेल छलहुँ, सब किछु में पास भऽ गेलियै, नौकरी में सिलेक्शनो तक भऽ गेलै और आइ फोन केलियै कहिया से आबू तऽ कहलकै कि 5 लाख रुपैआ लागत। आ बुझियौ गरीब आदमी कतऽसँ देतै 5 लाख रुपैआ? बात तऽ सही छै। अच्छा, जते कल कारखाना रहै बिहारमे, जते फॉर फैक्ट्री रहै, सब चलि गेलै झारखण्डमे आ जंगल राज बिहार बचि गेलै। ओ अगर बिहारमे काम रोजगार रहितै, बिहारमे अगर उद्योग रहितै तऽ लोग दिल्ली बम्बई पंजाब जेबे नहि करितै कमाइ लए, अपने राज्यमे रहि कऽ कमैतै आओर एतै खैतै। बात तऽ सही कहै छी अपने। लेकिन पढ़ल लिखल के जब कोनो काज रोजगार नहि मिलल तऽ बादमे जाकऽ की करतै? खेती बाड़ी करतै, किसानी करतै, एकर मतलब माल जाल चरेतै। अपने किसानिए करबै? की करिए तऽ? अरे शादियो बियाह वएह दुआरे नहि करै छी, अखन तऽ अकेला पेट अइ, बादमे जाकऽ पर परिवार आबि जेतै आओर कमा खटा कऽ नहि देबै तऽ पता यऽ अहाँके घर परिवार केना चलतै। तऽ खेती में जाके कोदारि पाली है, निक लगता तम्बाक के खेती तऽ निक लगता। बौआ जहिया समय एतौ ने तऽ तोरो जाय पड़तौ खेत में। ए हम नहीं जेबै कहियो। और वही तो जो इंसान लेकिन एगो एगो अहाँके बात हम कहने रहूँ, कहलियै कि जींस टी शर्ट सब छोड़ि कऽ सूट सलवार पहिर कऽ एक बेर देखा दिअ तऽ अहाँ नहिए के नहिए देखेलहुँ। अच्छा दिल्लीमे अहाँ सब पहिरै छियै चलै छै, लेकिन गाम घरमे पता यऽ जे एतुक्का मिथिलाके जे पोशाक छै, जे एतुक्का पहिरावा ओढ़ावा छै, ओकर बाते अलग छै। अरे कोई बात नहीं, अहाँ कहलियै ना। आ नहि हैत तऽ कहू ने, हम चंदा कऽ कऽ अहाँ लए एगो सूट सलवार खरीद दै छी। एकर कोनो जरूरत नहीं, जब अहाँ कहलो तो हम पहिर के दिखा की भतीजा? हाँ। मौसी के खरीद दियौ एगो सूट सलवार, सिया दियौ। तू क्या खरीदबा? क्या हमरा नहीं पैसा है? अरे तोहर मायो लेकिन तेहने पहिरे हो कपड़ा, पता छौ? तोहर माय हमरा भेटल छलै हन, तोरा मायो के बड डटलियौ। सही बात कहलियै कि भौजी कते सुन्दर गाँव घरमे अहाँ साड़ी पहिरै छलहुँ हन आ कतऽ दिल्ली बम्बई जाकऽ कथी सीख लेलहुँ, ओ अधकट्टी फराक पहिरै छी। इएह दुआरे तऽ हमर दादा खिचियले लुचो लले हमर दादा, तब जाकऽ हमर ओ माय। तऽ शुकुर कर कि तोरे दादा छौ कि घर में टिकैयो देन छै, नहीं तऽ हमरा सबके घर में रहिते तऽ हमर सबके दादा कहिया ने मारि कऽ भगा देने ए रहिते। हमर दादा के बात मानलकै हमर माय, छाली पहनलकै पुछिया। ई छोरा डिस्टर्ब कऽ रहल यऽ। अरे बुआ सुन तऽ। की? इम्हर ने देखी तऽ गाड़ी के चक्का में हवा छै की? हाँ बा। हाँ देखी आउ ने। कहाँ अहाँ रहै छी? ई छोरा एक डिस्टर्ब कऽ रहल छै। कहलहुँ केहन लागल गाँव? बहुत नीक। और हम केहन लगलहुँ? अहूँ बहुत नीक। पता यऽ बहुत सारा दिल में बात छै, हम चाहै छी आइ अहाँके कहि दी, लेकिन ई बुझाइया जगह ई स्थान ई कहै वाला नहि छै। जब भी कोई दिल में बात रहे तो जगह स्थान नहीं देखो, जे भी मन में आवे बस भेज दो। सही में? पक्का? पक्का। देख लियो। हाँ। हैं? देखियो हम अहाँ सब ये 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 अहाँ एतऽ पर छियै, अहाँके बहिन के अंगना तुम्हार झगड़ा झुगड़ी हो रहल ये। झगड़ा भऽ रहल छै हमरा अंगना में? हाँ। अरे तू लिखी। एहन झगड़ा होइ छै तऽ मरि नहि ने गेलै कोई, जिंदे छलै ने सब। अरे मरले ने कोई, हिनका बहिन में हिनका बहिन के दियादनी में दुनू झंझट कहै छै आइए चलत है दिल्ली, चलिए ना जल्दी। अहाँ कथी सरपंच छियै बीच के? हे ये बौआ हमरा कहलखिन हँ कथी में बात करै छलियै हन ए एकरा से? कोनो बात बाद में करे, मार झगड़ा झुगड़ा एकरा बाहर जाय के छै अभी। हैं चुना चलिए ना ये। ओह, हमर ने दिल्ली जेतै अखन? अखन के अखन दिल्ली जायत। अहाँ के माय अहाँ के चाची में दुनू में झंझट रह आ के चाची के चले आ हमरा सब के कहै छलै 3 महीना रहबै आ से आइए के आइए कहै छी जायब। ई ई सब दिल्ली जेथिन? हाँ आइए दिल्ली जेतै सब। अचानक? हाँ। अरे अहाँ तऽ कहै छलियै 3 महीना रहबै तऽ। हाँ पर पता नहीं अंगना में की बात भेलै। ओह लेकिन एगो अरे एना करू अहाँ जइयो ई दुनू आयत फेरो। नहीं, नहीं, नहीं। एकरा छोड़ा के लऽ जाउ। ये हमरा कहलकनि कन्हारा बहिन के बोलै ले आउ ने, ये गेल छलियै हम अगना में तऽ। अच्छा, एक मिनट, एक मिनट, चल, एक मिनट, चल, चल। अरे एक मिनट कथी चलियौ ना। रुको ना, रुको ना। कथी रुको ना? कहलहुँ कि अगर हम जायब तऽ अहाँ जरूर आयब। ए, अच्छा, हमरा अबै। जायब कहलियै। अच्छा, चल, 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 हम ओछि दे। बुझहक एकरे कहै छै फूटल किस्मत। कते मन में बात छलै हन, की की सोचने छलै कि सबटा बात एकरा कहि दियै आइ, लेकिन बात अधूरे रहि गेलै। हाय बुढ़वा, जते जमीन जते है सबटा हमरा बंटवारा कर के दऽ दौत। आब हम एतऽ पर रहै वाली नहि छियै। हाँ, अखन हम किछु नहि करब बंटवारा, जब तक जिंदा रहब तब तक, आ नहि तऽ जब दिल्ली में रहब आप। हाँ तऽ की करू, मर जाउ हम, मर जाउ भूखले। आँय, माल जानवर आई हमरा खाना बना के दैया छोटकी, हम उ खाना नहीं खाएब। ओहो तऽ हिनकर फरमाइश एतऽ जे छै नहि मिले वाला छन, बुझलखिन कि नहि? हम सब जे खाना खाइ छी वएह खाना हिनको खाइ पड़तन। अगर एतबे सोचै छथिन कि हम अपन मनपसंद खाना खायब तऽ ई बनाथिन आ खाथिन। ककरो कोई हम नौकर नहि छियै जे बना कऽ देबन, किनको ठीका नहि लेने छियै। अच्छा तो तू मेरे साथ जुबान लड़ाएगी ना? कथी जुबान अरे लड़ाइ छी? मेरा भी पति देता है कमा कर, फ्री में नहीं खाती हूँ मैं। अरे पति अहाँ के कमा के दे कि हमर पति कमा के नहीं दै छै? हमरो पति तऽ परदेश से भेजै छै। केते पूरा कमा के दैया? केते खेती दैया? बाड़ी के जे छै हम उपजा आ बाड़ी आन के पीट झाड़ के घर में रखै छी आ ऊपर से अहाँ बाजै छी। तो मुझे देती हो हिस्सा उसमें से, सारा के सारा तुम खाती हो, मुझे नहीं देती हो। जो मेरे साथ बात करने अहाँके आती मना है। के करैया ना, लऽ जाउ उपजा बाड़ी, लऽ जाउ अहाँ खायब। किया अच्छा, नहीं मैं यहाँ से लेकर जाऊंगी ना, तो और और क्या? तुम क्या करोगी? घर में बैठी बैठी खाली खाओगी? अरे मैं कुछ नहीं जानती हूँ, मुझे जमीन का बंटवारा कर दो, जमीन की मैं छोड़ दिल्ली दे। जाके फ्लैट में नहीं रहूंगी। जाएगा जमीन, जे आप चाह रहे थे। मम्मी की भेलै? ए, ए, तुम लोग तैयार हो, जल्दी तैयार हो, मुझे यहाँ नहीं रहना है, मैं दिल्ली जाऊंगी। लेकिन ए, ये कुतिया का मुंह देखना नहीं चाहती हूँ मैं। खबरदार, जुबान अपन संभाल के बोलू। अरे तू अपन जुबान संभाल के बोल। कतनो संस्कार नहीं है, कतनो तू तो नहीं। कहै छी दिल्ली जाकर सरस संस्कार भी। अरे क्या कहूँ, ये तो मुझे जीना हराम कर दिए। मैं तो सोच रही थी कि 3 महीना रहूंगी, लेकिन 3 दिन भी यहाँ टिकना मुझे बहुत ये मुश्किल हो रहा है। बाबा पुरान दीदी अस्थिर से कोनो काम होइ छै कि झगड़ा लड़ाई से अरे होई है? समझा हाँ? दियौ, हिनका शरम होय के चाही। अरे आइ तक त दर्द आदमी में मेल नहीं रहे छै, आ हम जे छै ओकर बच्चा के छोड़ के चल गेलै त अपना बच्चा जकाँ एकरा खियाबा पियाबा देख रेख के लिए अहाँ एकरा एतऽ- खाना पीना बना के देलियै, आ ऊपर से जे छै हमरा उल्टे ही देख अरे मेरे बच्चे को फ्री में रख रही थी। अरे ससुर जी बताइए ना, कते? पैसा नहीं भेजे अपना बेटा का खर्चा? 21,000 खर्च होता था। हैं? 21,000। बता दे। हाँ, 1,000 के भेजता था। दीदी क्या अभी जाएगी? हाँ अभी जाएंगे सिस्टर, तुम जल्दी बैग अंदर से निकालो। अरे चुनालाल, यहाँ रहने का जरूरत नहीं है। और ये बुढ़ा मुझे जमीन जबरदस्ती नहीं बंटवारा करके देगा, ठीक है? अपना जमीन जगह अपने पास रखो, मुझे नहीं चाहिए, मुझे कचरा वाला खाना नहीं खाना है। हाँ, तो जाइए। बैग निकालो। नहीं खाना तो बैग जाइए। निकालो। नहीं खाना है मम्मी, हम तो नहीं आपको जेबै। कौन बोल रहा है रहिए खाइए? हाँ, और वैसे भी आपका हक हम नहीं लेंगे, जितना आपका हक है वो आपको तो होबे करेगा। आप फालतू में लड़ रहे हैं दीदी। अच्छा मैं लड़ रही हूँ? हाँ? अरे मेरी बहन भूखी है, मैं भूखी हूँ, खाना नहीं खाई हूँ। अच्छा खाना बना कर देती तब ना खाती। ये तो ऊ नहीं देलखिन अच्छा खाना बना के, तो अहाँ बना के खैती ना, बता रहती ना दिया। घरे। संस्कार अरे है नहीं सारा है। गलती ये बुढ़ा बुढ़ा गलती का है। आपको गलती है। यही बुढ़ा इसको मन बढ़ा दिया है। हाँ? आज जब बहू को कैप्चर करके रखता था, आज बहू इतना जवान नहीं चलाती। छोड़ हाँ। छोड़ ना, कथी ला हल्ला कर ले जा। बेटा के बच्चा के छोड़ के गेल छलियै, इहे बेचारी खियाबो चुप। पियाबो कपड़ा खिलाना लत्ता पिलाना, अरे कौन किसको नहीं खिलाता है? और इसको भी बाल बच्चा होगा तो हम खिला देंगे अहाँ बाल एक बच्चा। मिनट नहीं सहितियै, जे एक मिनट अहाँ नहीं खुद तऽ अहाँके सहितियै। मेंटेन नहि होइए, अहाँ हमरा बाल बच्चा खियाबे चलली हन। अब ये तऽ अहाँके नेचर देख रहली हन। हाँ? बाबूजी देखी, अरे इनका बाल बच्चा के हम की की नहीं के मेरा लिए नेचर क्या देख रही हो, हाँ? सब दिन तुम्हारा भलाई चाहे है सब दिन, और तुम मेरे लिए बुराई सोचती हो। सिस्टर चलो निकलो यहाँ से। क्यों बुराई सोचता है? अरे चुप, बुढ़ा बुढ़ावा। नहीं तो बच्चा के हो गया। अरे सिस्टर तुम ही समझाओ तो बुढ़वा को, हैं? अपने लोग दिल्ली में शाम को हॉट पैंट पहन कर जाते थे घूमने फिरने के लिए, और छमक छमक के छमक छमक के गांव जाते में थे। नहीं चलेगा, दिल्ली में हाँ, चलेगा। तो ऐसे ऐसे बुढ़वा को मुंह पर पाट के भाग जाएंगे। देखा देखा भाग जाएंगे पाट के। करियो और बहिस गेल हो। सिस्टर निकलो यहाँ से। दादा निकलो। दीदी अभी जाना जरूरी है। हाँ बाबा अरे तू तुम नहीं क्यों कह रही हो अभी जाना जरूरी है? हाँ मुझे नहीं रहना है। कैसे एसी में रहते थे, हाँ? वहाँ बेड पर सोते थे और यहाँ कचरा घर में रहेंगे। एक मिनट भी मैं नहीं रह सकती हूँ ऐसे घर में, तो थू थू। हाँ तो जाइए जाइए। चलो चलो चुना नहीं जाओ। अरे चलो। जाय रहने जाओ। केतबा कहै छै चिड़िया उड़ै छै आकाश फेर धरतीये के आस करै छी। बाहर में कते दिन रहबै, कते दिन गुजर काटबै? अरे जितना दिन मन होगा उतना दिन रहेंगे, लेकिन ये कचरा से अच्छा है दिल्ली में। दीदी रह लेते हैं ना। क्यों तुम्हें यहाँ बहुत अच्छा लगता है, हैं? मन नहीं लगेगा वहाँ, दिमाग के खराब करती है। दीदी अहाँ फालतू में लड़ाई झगड़ा क के जा रहल है। अरे मेल मिलाप से रहू। अरे छोड़ो ना, चुनाला छोड़ो, चुनाला चुनाला, चलो वहाँ रहेंगे आराम से। ये कचरा से तुम्हें करेगा। ज्यादा बुझे छै भन्ने भऽ गेलै। दरभंगा वाली दीदी, ई तऽ हम पहिले बेर एहन नटिनिया के देखलियै कि देख केना नटिन बतैयौ, लेखन करै हम छै। अपना हैं? दियादनी के कते करै छियै, आँय? बना के खियाब पियाब, बेटा के छोड़ के चलि गेलै, 6 महीना पर एलै आ से जे छै अपनो बच्चा से बढ़ि के एकरा प्यार दुलार देलियै, आ से देखियौ एहि तरह के बात झगड़ा लड़ाई कऽ के चलि गेलै। कहलियो मम्मी चाची तोला ले ले एते केलको, आ तैयो चाची से तू झगड़ा कऽ लेली, केहन चाची? अरे चुप रहो, चाची तेरे लिए बहुते किया है। अरे पैसा पर करता था, पैसा भेजते थे, कोई फ्री में मेरा बच्चा को नहीं रखता था। फिर भी दीदी कते करै छलो तोरा बेटा के घर दुआर में, हाँ तोरा नहीं होला के बावजूद कते ख्याल रखल, लेकिन तू ओकरा सबके बात नहीं मानै छी आखिर किया? अच्छा सिस्टर तुम भी उसी का पक्ष लड़ती हो? हम तो कहै छी अखन घुर के चल चल ना घर। अरे नहीं जाना है घर, अपने दिल्ली में रहेंगे और दिल्ली में बड़ा सा फ्लैट लेके वहाँ पर ऐसो आराम का जिंदगी बिताएंगे, यहाँ से अच्छा रहेंगे। तैयो गाँव वाला बाबत नहीं ने मिलते होता। सही बात। हाँ गाँव कते में नीक लगै कते छलै नीक गाँव लागै में, छलै, नहि गे मोची? कतेक नीक लागै छलै घूमऽ फिरऽ, खेती बाड़ी, अपन घर दुआर सब चीज अपना हाथ के उपजा, लेकिन फिर भी ई सारा चीज छोड़ के तू दिल्ली रहे ला चाहे छी? अरे मुझे नहीं यहाँ रहने का मन था, बिल्कुल भी अच्छा नहीं लग रहा था। भौजी अहाँ सबके अंगना गेल छलहुँ हन, अहाँ सबके अंगनामे नहि देखलहुँ, सब आदमी एतऽ छियै, बुझक सब आदमी गुमसुम छियै, की भेल? पता लगल कि अहाँ सबके लड़ाई झगड़ा भेलन की? हाँ बौआ झगड़ा तऽ भेलैए। देखियौ हमर दियादनी आयल छलखिन आ कहै छलखिन कि अखन 6 महीना साल भरि रहब, कते बढ़िआँ दुनू दियादनी रहितियै, आ से जे छै कनि कनि बातके लिए बड़की लड़ि लेलखिन आ बच्चा के अपन बहिन के लऽ कऽ चलि गेलखिन। बुझियौ, आ जे दियादनी लए अहाँ एते केलियै, ओकर बेटा के सब दिन पाललियै पोसलियै, कते ने की की नहि केलियै, सब दिन बाहर में रहलै, 4 दिन खातिर गाँव में एलै, तैयो लड़ाई झगड़ा कऽ लेलकै। ओहो खाना पीना के बड़ा बुझल। बदमाश छै, बड़ा बदमाश छै। सही बाप रे, कहलियै, बहुत नटिन बदमाशे लेखन हेतै। करै छै। दिल्ली बम्बे में कहियो कतबो तऽ रोकैत जिंदगी जाय रोकैत वाला रहि है गेलियै बौआ कि नहि जाउ अखन रहू, आ से ने जबरदस्ती घींच कऽ बहिन के हाथ पकड़ि कऽ आ चुनालाल के हाथ पकड़ि कऽ चलि गेल। बुझियौ दिल्ली गेलै हन, हाँ। दिल्ली में कथी ओतऽ छै राखल, ओतऽ खाली खुआ अरे मलाई। काका समझेलक नहि तू? की बौआ समझेबै हम, हमरा बात के कोनो मोजर नहि, एके गो कहै छलै हमरा बँटवारा कऽ दिअ, हम जमीन बेच के हम दिल्ली जायब। बुझहक लोक अबैया दिल्ली बम्बई से कमा खटा कऽ तऽ गाँव घर में जर जमीन खरीदैया, आ ई चाहै छलै एतै से बेच कऽ जाय। हाँ हम इएह पर कहलियै गाँव में मोन नहि लागैया, से कहै छै नहि हमरा नहि मोन नहि लागैया। नहि एतऽ से बेच कऽ दैत तब ने ओतऽ जाकऽ खूब अपन खैते पीते ऐश मौज करितै। हाँ वएह के कारण जे छै बहुत ही बुझहक तुरन्ते में लड़ाई झगड़ा सब भऽ गेलै। नहि पूरा बढ़िया जते घिना के चलि गेलै हँ। बुझहक साफे एकरा दिमाग नहि छै, कहनाहर कोइ नहि छै। कहलहुँ कते देर पहिले भौजी गेलै हँ? अखने 10 मिनट पहिले निकललखिन हँ। 10 मिनट पहिले, यानी कि अखन गाँवसँ बाहर नहि गेल हेतै, गाँवेके रास्तामे हेतै, ओ मिल सकैए। अच्छा भौजी हमरा मिलतै तऽ हम समझायब। ठीक छै चलै छी, एकरासँ मिलल जाय। भौजी अरे अहाँ सब जा रहल छियै हाँ बौआ हम सब जा रहल उतरू पहिले उतरू जे दियादनी अहाँके एते मानलक अरे अहाँके बेटाके सब दिन पालक पोसलक ओ दियादनीके अहाँ छोड़ि कऽ जा रहल छियै लड़ाइ झगड़ा कऽ कऽ हैं अरे अहाँ जे दिल्लीसँ अबै वाली छलियै तऽ कते खुश छलियै हम सब किया ई आबि रहल यऽ हमर दियादनी आबि रहल यऽ ई आबि रहल यऽ चुनालाल जखने हमरा कहलक तऽ हम कते खुश भऽ गेलहुँ आ पूरा गाँव सब छोड़ि कऽ जा रहल छी अहाँ घर दुआरि बौआ छोड़ि कऽ अहाँके जाइ नहीं छी पता है हमर दियादनी हमरा से बहुते जरै है हमरा देख नहीं चाहे है अब अही कहियो हमर बहिन 2-3 दिन से खाना नहीं खैलक नहीं हम खाना खैलिए हैं अरे भूखले कते दिन रहबै हम अच्छा आउ अहाँके हम समझाबै छी पहिले कात लागू अखन अहाँके जाइके नहि छै इम्हर आउ कातमे आउ बाप रे बाप सब भागल जा रहल छै बैग लऽ कऽ बुझाइ छै दिल्ली मे की ओतऽ अथी बटा रहल छै की देखू दीपक बौआ हमरा रोकू नहीं हमरा जाय दिया कतऽ कियाकि जेबै? हमरा गाड़ी के टाइम भऽ गेलक हँ। कतऽ जेबै अहाँ हम दिल्ली जायब दिल्ली हाँ दिल्ली मे कथी छै की पहिले करू इम्हर आउ पहिले दिल्ली में कथी छै ओतऽ फ्लैट लेके रहब हम सब कथी यहाँ रहबै? पर यहाँ पर हमरा सबके गर्मी लागै है कूलर नहीं है एसी नहीं है एहि कचरा जगह पे हम रहब आँय? अरे हमर बाल बच्चा बेटा के छोड़ के गेलियै बात बुझै छियै लेकिन आब अपन बेटा के नहीं छोड़ब अपन बेटा के साथे रखब अच्छा सबसँ पहिले अहाँ की कहलियै कि दिल्ली मे हम फ्लैट लऽ कऽ रहब हाँ कहलियै ने अहाँ हाँ। दिल्ली मे फ्लैट लऽ कऽ रहबै आ गाँव मे फ्लैट नहि बनि सकैया आँय काका कहै छलै कि अहाँ कहलियै कि हम ओतुका सारा जर जमीन बेचब जर जमीन अहाँ बेचबै एतऽ लोक दिल्लीमे कमा खटा कऽ अबै छै तऽ गाँवमे लोक जमीन खरीदै छै गाँवमे लोक फ्लैट बनबै छै बल्कि गाँवके घर घरारी बेच कऽ लोक दिल्लीमे नहि जाइ छै फ्लैट खरीदै लए केहन बात करै छी पता यऽ अहाँके जर जमीन एगो सिंगार छै दुख विपैतमे कहियो जाकऽ ई काम अबै छै अहाँके जे ससुर छथिन ओ कते बचा कऽ रखलखिन एतुका सम्पत्ति आओर अहाँ चाहलियै एतुका बेच बिकिन कऽ जाय आओर दिल्लीमे सब खा पी कऽ तरुआ भुजुआ खा कऽ मटर पनीर खा कऽ खत्म कऽ दी देखियौ भौजी जे अखनो भी गाँवमे जे आनन्द छै ओ शहरमे नहि छै ई मंदिर देखै छियै ई मंदिर चुनालाल एतऽ दुर्गा पूजा कते धूमधामसँ होइ छै बहुते धूमधाम से कते होइ छै? मेलो लागै छै हैं? पूरा गांव के लोग इकट्ठा होइ छै कि नहि होइ छै हँ पुछियो अपना बेटा से कि गांव के आनंद के बात की होइ छै आइ जाकऽ गांव घर में अहाँ बना कऽ रखबै तऽ गांव घर के लोक अहाँके काल्हि जाकऽ कोनो भी घर में काज परोजन हैत तऽ पाँच गो गीत गबै वाली गाँवे के लोक आयत अहाँके हूँ? शहर के लोक नहि आयत अहाँके गाँवे के लोक आयत तऽ अहाँके कहैके मतलब की है कि हम सब नहि जाउ हमर कहऽके मतलब यऽ कि जे काज भैया दिल्लीमे करै छथिन जे चीज ओतऽ छै ओ सब छोड़ि कऽ अहाँ सब गाँवे घरमे करू बुझलियै अपना बिहारमे की छै कल कारखाना ओते नहि छै उद्योग नहि छै लेकिन ई केना हेतै जब हम अहाँ सब आदमी मिलकऽ दिल्लीए बम्बई चलि जेबै तऽ फेर बिहार मिथिला केना विकसित हेतै ताहि दुआरे काम छोटा हो या बड़ा हो सब आदमी एतै रहबै आओर एतै सब अहाँ रोजगार करबै की हाँ चाचा हमहूँ समझाबै छलियै इएह बात बुझक तऽ लेकिन हमर बात समझ में नहीं कले अमल में मैं भी दीदी को यही समझा रही थी अरे तुम दीदी को ये समझा रही थी मैं भी तो तेरे को यही समझा रही थी क्या अरे कनिका तो बात जुड़ा था कि बीच में लाइन काट दिया मुझे तो लगा था कभी मिलेंगे ही नहीं हम दोनों मिलेंगे कैसे नहीं हम चाह रहे हैं कि यह घर में यह मतलब यह गांव में रहें आप यह घर में रहें अरे इस बार आम खा करके जाएंगे यहाँ से आम खा के क्या आम अचार भी यहीं पे बनेगा अचार भी भौजी तो की की कहै छियै अहाँ दीपक बौआ अहाँ तऽ सही बात बोललियै देखियौ दिल्ली बम्बई जाइके सपना छोड़ू धिया पुताके एतै पढ़ाउ लिखाउ अपने गाँवमे रहू एतऽके आनन्दे किछु आओर छै सब लोक सब मिलजुलि कऽ रहू अगल बगलमे लोकके कहिया चिन्हबै सब दिन दिल्लीए बम्बई रहबै तऽ फेर कहिया लोकसँ अहाँके भेंट मुलाकात हैत केना चिन्हबै दर दियादके वही तो मान भी जाओ अच्छा हाँ ठीक मैं छै मान जो ना अच्छा ठीक छै आब दिल्ली नहि जेबै आ गाँवे मे रहबै आ जे मतलब दिल्ली में आप फ्लैट लेबै से इहे पर घर दुआर बनेबै अच्छा से अरे अहाँ दियादनीके कहै छलियै हमरा खाना पीना नहि अथी यऽ इम्हर नहि यऽ एते खाउ ने पैसा लऽ कऽ कथी खेबै चाउमीन इडली डोसा बर्गर सांभर सब मिलै छै तऽ खाइ लए फ्लैट बनबै के एते बनाउ एते काज रोजगार शुरू करू अपने गाँव घर गाँव घरमे एतऽ छोड़ि कऽ दिल्ली बम्बईके खाली जाइके जकरा देखू गाँव घर छोड़ि कऽ दिल्ली बम्बई भागल जाइए सब एतुका जमीन बेच बेच कऽ सब ओतऽ फ्लैट जाइ छै लै लए अच्छा ठीक छै हम तऽ हमर तऽ सासुर छै तऽ रहबै आ हमर बहिन हाँ क्या केकर? करेंगे एकरा से के शादी मैं करबै आम खा करके चली जाऊंगी बुझियौ ओहि गाँवके सब छोड़ा सब चलि गेलै की चुनालाल हाँ चाचा मौसा माम ठीक छियौ रे एकदम परफेक्ट लागे छै मजा के लिए मजा के लिए मजा ओ इहे लगन में शादी कराई दा अपना बहिन से सेटिंग कराई दा देख लेलिए दर्शक बंधु अखनो गांव घर के लोग के दिमाग में घुसल छै कि दिल्ली बम्बई जाइके यऽ। सब गाँव घरके जर जमीन बेच कऽ सब आदमी दिल्ली बम्बई जेनाइ शुरू कऽ देलकै हन, पलायन भऽ रहलै हन, गाँव घर खाली भऽ रहलै हन। लेकिन एना नहि हेबाक चाही। हमर कहनाम दिल्ली बम्बई असम कतहु भी रहू, कोनो भी दुनियाके कोनामे, लेकिन अपन गाँव घरके जे अपन संस्कार छै, जे अपन रहन सहन छै, एकरा नहि कखनो बिसरू। आओर जे दिल्ली बम्बई अहाँ जेबै कतहु फ्लैट लै लए या कतहु किछो, अपने ओतऽ लिअ। अपना ओतऽ की चीजके साधन नहि छै? मानै छियै एतऽ उद्योग नहि छै, मानै छियै कल कारखाना नहि छै, लेकिन केना हेतै? सरकारो कोशिश कऽ रहलै हन, रङ्ग बिरङ्गके उद्योग लागि रहलै हन। आओर हमहूँ अहाँ छोट मोटसँ ही शुरू करू, उएह धीरे धीरे बड़ा उद्योग एतऽ बनि जेतै। आब तऽ देखै छियै दिल्ली बम्बई आओर बड़ा बड़ा शहरसँ बड़ा बड़ा कंपनी बिहारमे लगा रहलै हन। ताहि दुआरे जे छै से अहाँ सब शहर गेनाइ छोड़ू आओर अपना गाँवमे ही कारोबार शुरू करू। आओर अपन गाँवके अपन जे मिथिला मैथिलीके जे संस्कार छै, जे पहिरावा ओढ़ावा छै, ओ अपन बरकरार रखब, कखनो एकरा जे छै से बदलऽके कोशिश नहि करब। दर्शक बंधु, केहन लागल वीडियो जरूर कमेंट में बतायब। ई वीडियो के अपने सब Facebook page A M film production पर भी देख सकै छी। फेर नया वीडियो लऽ कऽ मिलब। जय मिथिला, जय मैथिली।